कथी लेबे? चल चल चल, दुकान में चल। एकटा बिस्कुट दिया। क्रीम वाला। क्रीम वाला कहू ले। ले, भऽ गेल। चल अंसा, जय अंसा, ये अंसा गए गा बउआ। माय, होश में रह के बात कर। नहीं, मजाक हमरा नहीं पसंद पड़ी है। के जे शपथ खुआ ले बेटी, हे उहे हे छलै। हमर आँखि धोखा नहि खा सकैया। हम हम देख नीक से देख लेही या। हाँ, हम नीक से ठाढ़ भऽ कऽ देखलियै। एलैया स्पीड में, हमरा दिस नहि तकलकै, ओ चलि जाइत रहलै। हम देखलियै। आइ गे माय, 8-9 साल भऽ गेलै ओकरा हेरैला। कते खोजली, कते कते नहि तकलकै आठिया बाबू। आ तब तू कहै छी बोलू हम देखली। गै, अखनी तुरन्ते नाती तऽ चिन्हबे नहि करै है। ओ नातियो छलैया स्कूटी लऽ कऽ आबे। बौआ गेलैया ने, एकटा स्कूटी, एगो स्कूटी गेलैया। गे माय, तू भरम में छै, चल नहीं मत कर। चल, तो बाते नहि बतियाइ छै, लेकिन हम तऽ देखलियै। हमर अतबा कहैया, ओ फूलो छलै। ये तू पागल भऽ जेबै, चल। हँ गे, तू कथा नहि बतियाइ छै। रविता, रविता। की है? ए, अहाँ छियै? की हो गई? ए मेहमान, हाँ गो तो ना खड़ा क्लास रखने छियै, कुर्सी दे ने बैठेला। ए, हमरा कुर्सी तुर्सी नहीं चाहे। डॉक्टर कथी कहलक, बच्चा होते कि नहीं होते? के बच्चा केना बजै छी मेहमान? अभी दवाई बिरो कराबिते छियै, अभी दवाई खाइते कहलकै डॉक्टर भऽ जेतै। हमरा घर से प्रेशर अबे माय बाबू के। बुझलियै, आब सबके घरमे ओहने होइ है, तऽ आब कथी करबै? कि आब हमरो हाथमे तऽ नहि है ने ई सब। उ बात हम नहीं बुझ छियै। हमरो वंश अगाड़ी बढ़ावे के है ने। होती तऽ होती, नहीं तऽ हम जाइ छी, दोसर बियाह कर लेबै। कैला एना अहाँ बजै छी? एते दिन संगे रहलियै, एगो बच्चा के लागी अहाँ दोसर बियाह करबै? उएह तऽ बौआ, एक ने एक दिन तऽ बौआ भइए जेतै ने। हम नहीं लऽ जाइ छियै, हमर माय बाबू बाजत। बच्चा तऽ होती तऽ होते, नहीं तऽ हम जाइ छी, दोसर बियाह कर लेबै। सुनू ने, देखी तऽ रविता, हे भगवान, हम कथी करिए आब? रविता। गुड़िया रानी बड़ी शयानी। टीकू, कनी बैग लेने आते हैं कर टाई में बेल्ट पहने टाई। जाइ छी बाबू, तऽ बढ़िया से पढ़ ला। गाड़ी बढ़िया से देख के पार कराबै छै ने स्कूल के लागे। हो, बड़ा ले ताक दही। आ टिफिन खाली है, एते तो छोड़ के अबैत रही सब दिन। हाँ गे। लटल जाए पूरा, हमरा टेंशन भ जाइत रही पूरा। खाली ना गुड़िया, चल। बाय। बाय कर। बढ़िया से जाइब ला। बाय दीदी। जा, अब कतऽ गेलै स्कूल? कहाँ गेलै? एक नंबर के बदमाश है, माथा दुखाए है तऽ बस सुति कऽ बैठल है घर में। बड़ नटखट है अहाँके बेटा लेकिन। हँ, से तऽ बड़ बदमाश। एकटा बात अहाँके बहुत दिनसँ कहऽके मन छलै। कोन बात? कोन बात छलै? अहाँ बियाह कैला नहि कऽ लै छी? कऽ लू ने। बियाह कैला करू? बियाह लोक करै है सहारा के लिए। हमरा तऽ जिए के सहारा छिपते है, तऽ बियाह करके केला बेटा के टेंशन है? सब आदमी ओहिना थोड़ी भऽ जाइ है। की पता बियाह कऽ लेब तऽ निमन भेटत। की कऽ लिअ ने बियाह। देखियौ, बियाह सियाह के बात हमरा नहि कहू। बुरा नहि मानब, लेकिन हमरा साथे बियाह शादी के बात नहि कहू। ठीक है, नहि कोनो बात है, हम तऽ सलाह देलियै मात्र। आइ ऑफिस आइ कि नहि? ओकरे चक्कर में हमरा लेट भऽ गेलै। लियौ दीदी, हम जाइ छी, बहुते लेट भऽ गेल। नहि नहि, तेहन कोनो बात नहि। एखन बौआ सब सब बढ़िआँ अइ। नाति आयल है, बेटी आयल है। हाँ, होतै होतै। ठीक है, ठीक है, लू धरू। ये कहू, केना छी समधिनी? ठीके छियै। यंसा गे, काकी एलखुन गए। कहू कहू समधिनी, की बात? बैठका लबै। काम से आयल छली ग। कोन काम पड़ि गेल? अहाँ तऽ शादी तऽ करा देलियै हमरा बेटी के। हाँ, कते चिकन लड़का है। दूर जाओ, कते चिकन लड़का है कहाँ दूना। कथी भेलै? ये हमरा बेटी के बाल बच्चा नहीं होई है। हाँ। जो उ लड़का कहे छोड़ छाड़ देने हमरे माथा पर। एक तो गलती बात है। आ उ लड़का कहे से अब हम तोरा साथ नहीं रहबो, हम जाइ छी दोसर शादी कर ले, हमर बाप माता फोर्स करे, अब हम कथी करिए कहू? देखू अहाँ टेंशन नहीं लू। हाँ, वो लड़का अतै ना हमरा लग, चाहे तो हम जाके ओकरा घर पैस के हम बात कहबै, समझा बुझा देबै, बुझलियै? हाँ, एकचोटि अहाँ अपने से समझा दियौ। आब हमार भेलै गरीब दुखिया, आब हमार कथी करबै नहीं करबै, तो दुआरे कहली कनी एकचोटि समझा दियौ अहाँ अपने से जा। ठीक है, हम समझा देबै। आ दोसर नंबर बात, धिया पुता नहीं होई या होई है या कोनो बीमारी है तो ओकरा चेक जांच करबैतै, इलाज करबैतै कि दोसर बियाह कऽ लेतै? सुहा तऽ करबाबिते छी, आब भगवान के देन, आब जहिया होतै तहिया ने। हाँ। आब ओकरा आरके मोन है नहीं होई है तऽ आब कही हम दोसर शादी करा लेब। अच्छा ठीक है, ठीक है, कोनो बात नहीं हेतै कहि देबै अहाँ। हाँ, तऽ चाय ताय पी लू ने। नहीं नहीं पियब, जाइ छी घरे काम है, बेटी अकेले होतै। होतै जा। केना ई छौड़ा करे ही कही तऽ बियाह दान करा देली, रुक एकरा घर पर जेबे करबै। लकबा धऽ तू लकबा लकबा। देखी ना केहन ई कुकरम बुढ़िया कइने है, कते नीक हमरा बेटी घर से कोई अबितै अखन पूछतै केना है, कोई तऽ खोजै नहीं। चरकाही के कुश्ती वाली के गायन से हम कनिका अबै छियै। प्रणाम मलकिनी। प्रणाम प्रणाम प्रणाम। आइ रे तू कनिया के कैला छोड़ि देने छी? नहीं, ओकरा कनी समस्या है। कौन समस्या है रे? देखी सिंदूर दै है, बियाह होइ है, वो पूरे जिम्मेवारी तोहर हो, आ तू जाके ओकरा नहिरा बैसेने छी आ तब कहै छै हम दोसर बियाह करब, से मतार बाप के कहि दही। ई सरासर गलती, हमरो इज्जत पर कैला पड़ै है। नहीं रहो बियाह हो तऽ मतार बाप दिन राति तब ओ कहला तऽ बियाह करा देली। ओते चिकन लड़की है, ओकरा चेक जाँच करबही, धिया पुता है के लोग के इलाज करेला से की नहीं होई। ठीक है मालकिनी, हम बाबू माय के जाइ छी कह। हाँ, अब ओकरा जे कोनो तकलीफ देलही आ हमरा लग खबर अयल तऽ बुझि लिअ नौकरी तऽ जेबे करतौ, लेकिन मतारे बाप के सिखा देबौ। ठीक तोरे घरे जाइ छलियौ। ठीक है, हम जाइ छी घरे कहबै। हाँ जो घरे जो, अखन तऽ तो निकल घरे जो। ठीक है जा। जो। बाप रे बाप। दीदी, दीदी। हाँ। कथी सोचै छी तू? नहीं कुछो। खाना खेले? नहीं खेने छी, हम कहली बौआ एतै तब खेबै। बौआ एलो? कहाँ एलै? हम कहलियै तू जेबी लाबे। हम कहली तू लाबि देबही, तू कतऽ गेली, कतऽ निकलल छली? ओ भौजी अपन नहिरा गेलै कि ओकरे छोड़े गेल छलियै। आइ दीदी नहिरा गेलै? हाँ, ओकर कहबो नहीं केलकै हमरा। ओकरा माय के तबियत खराब छलै। चलि एतै ना? हाँ चलि एतै 2-3 दिन। छुट्टी के टाइमो भऽ गेलै बाप। तऽ तू रह ना, हम लऽ के आबै। नहीं नहीं, हम जाइ छी स्कूटी लऽ कऽ, तू जेबै तऽ बड़ी टाइम लगा देबै, हमरा पता हो रास्ता में कतऽ कतऽ रुकि जाइ छी। ए अबै छी हम, तू खाना खा ली। ठीक है। कथी तू हमरा कहै छी ये? हम तऽ तोहर मुँह नहि देखऽ चाहै छियौ। कथी? तोहर बतार के देखी त मर जो ना। कते दुख दैया हमरा, अथैते धने अभोगे मरतौ। ए नतनी दबाई करा रे नतनी। दबाई आ ओहो तोरा जेहन करम कैने छै ना तेहन फल मिली हो, धन्य मिली हो। माफी मांगे छियौ नतनी। तोरा मुंह पर हम थुकबो नहीं करबो, आ माफी के बात तू करे छे। तू जे कैले ना हमरा जिंदगी में, हमरा जिंदगी के साथ, वहे के सजा तोरा भेटू अखन भोग। आ थू तोरा मुंह पर, तोहर नतनी नहीं छू माई दिन से, बुझले? हमरा ने टोके कते घमंड भ गेलौ आ ये चल जतौ घर वाला वहिना टन दवर बढ़ जतौ। जहिना हमरा छोड़ के भागल छै तहिना अभोगे रह जाय जेबे अभोगे। बात बुझि गेली हम। ठीक है, अहाँके पैसाके जरूरी है तऽ पैसा हम पठा दै छी। अभी तऽ हमरा नहि होती आबल। हँ, ऑफिसमे छुट्टी देतै तब ने अबै। ठीक है, बौआ केना है? हँ, तऽ बौआके ध्यान राखब। हँ, भऽ गेलै बात। अच्छा, लू राख दे। बौआ, रुकू ने। कथी कहै छा? अहाँके नाक पर एते हरदम गुस्सा केले रहैया? हम गुस्सा रहै चाही केला हंसी। अहाँ कते सुंदर बौआ छी। अहाँके नाम कथी हवा? हमर नाम गुड़िया है। गुड़िया? हाँ। बड़ सुंदर नाम हवा। अहाँके लागी हम देखियौ कथी लऽ के आयल छी, चॉकलेट। अरे लऽ लू। हमर मम्मी कहले केकरो से कुछो भी नहीं लियला। अहाँ अपना मम्मी के कहबै जे हमरा एगो अंकल देलकी, कुछो नहीं। लऽ लू ना प्यारी बच्चा। अहाँके घर कतऽ हवा? हमर घर हाँ? बिलदेखनपुर में। कते क्यूट स्माइली बौआ के, हमरा बड़ नीक लगे। अब हो गया राबे गए पाला रगाए गए कर गया गए पाला ना पानी पानी लाना पानी पानी पीवा गए लाना बउआ है। ले हमरा देवे ने बिरला चिको चिको पानी। ला निक निक जो कुछ खाई ला लाओ ना ले ले आओ ना। ले बुढ़िया चुपचाप रह। निक कुछ ले गए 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 नौकर छोटा नौकरे रह गए ये जिंदगी भर नौकरे रह वहाँ। कतबो ढौआ कमाते हमरे बेटी के यास, हमरे बेटी के यास चोराइयो का देव से नहीं होइया बजर गइलो तोरा देह पगै कर गया गए गए घर में नहीं टप दे हमरा। मलकिनी देखियो ये आल, देखियो बुढ़िया ये मलकिनी है, देखियो बुढ़िया ये आल। स्कूल तो छुट्टी भ गेलै, देखै छै आरो बच्चो सब चलि गेलै, गुड़िया केला नहि अभी तक गेलै। तोरे इंतजार करै छलियै, कते लेट लगा देली। चॉकलेट चॉकलेट के देलको? आय एकटा अंकल छलै ना उ देलको। चुप चुप, कोई कुछ देते तो खा लेबे। तोरा कते दिन समझेने छियो, कोई कुछ देते तो नहीं खाइला। केला खेले? आय केला खेले? कथी भेलै केला डटी छी? देखी त अब अनजान आदमी कुछ देलके तो फट दाने मुंह में धऽ देलके। क्या दिन एकरा सिखेने छियै, दोसर कोई आदमी कुछो देते तो कुछो नहीं लिया के कुछो नहीं खाए के। तब एकरा एकरा छोड़ दिमाग दे में ना, कनिको तो बच्चा है ना, वो थोड़ी बुझे। बच्चा है, जब समझा देने छी तब पागल बना के धऽ दे। जो अंदर ले जाओ। बच्चा के लऽ कऽ अकेले रहै छी, कोई कुछो कऽ देत तऽ हम कथी करबै? आ ई बच्चा बुझबे नहि करै, कते दिन समझेबै। बेटी आप खाइ ले देना, एतबे देना खाइ ले, भूख लागल गेला ना लाना एतबे लाना गे। ई के केहन भऽ गेलै गे, एको राति दर्द नहि होइयो तोरा जे माय के ई दशा भेल हो गे। एतबे लाना देखी तऽ जे केना मुँह चमकबै छै गे। गे अपनो नीक नहि होतो, अपने महल अटारीमे रहै छै आ हमरा ई दशा कऽ देले तो। हमरा नहि देखै छै तोरो एक दिन आए हमरे सनके भऽ जाय जेना बज्जर खसौ धऽ कऽ ई धोथियाही मोटा मोटा कऽ चार भेल जाइए। लकबा धऽ लेतौ लकबा लकबा। लकवा बज्जर ना ना बज्जर गिर तो लकवा वाले। गई मर जेबो गई गई लकवा वाली गई ये दिन देखला जलाव देलियो गई गई केना हमरा छै एकात में रख दे एली बेटी लाबे बेटी हमरा नहि सुख देला। नमस्ते साथी सब। तऽ देखली अहाँ सब त्याग सीरियलके ई एपिसोड अहाँ सबके केहन लागल से हमरा कमेंटमे प्रतिक्रिया जरूर देब और अहाँ सबके जानकारी दिला दी कि ई लास्ट एपिसोड है। एहिके बाद हमसब शूट नहि कयने छली, शूटके डेट मात्र फाइनल भेल छलै। अहाँ सबके बुझले बात है कि किछु घटना भऽ गेल है, सबके बुझल बात है। तऽ अहाँ सबके डिमांडमे मात्रे हमसब जे शूट भऽ गेल छलै से रिलीज कयली ए वी I चैनलपर त्याग सीरियलके। तऽ त्याग सीरियल अतै तक लए आब एंड भऽ गेलै। आब दोसर सीरियल हमसब करबै तऽ फेरसँ अहाँ सबके मनोरञ्जन करबे करबै। तऽ केहन लागल से हमरा कमेंटमे कहब। धन्यवाद।